ए, दादी हेतौ ए, छम छम करैत हेतौ दादी से बुझलिही ने कते दिन का एकदम से मारल छौ छम छम करतौ है कहे नानो या नहि छै ए नाना आयल छौ नाना नाना एकटा बलिया बना के देबे ने करै छौ नाना हर समय तऽ छोड़ा एकरा नाना जते ओकरा दादा ओकरे लग रहै छै नहि रहै छै हमरो लग हैया गो हैया गो हैया गो हैया गो हैया गो ले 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 ले, हैया इहो छै नमस्कार हम राम खेलान जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ला नहीं मिलते ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै की केली बच्चा कोना के देली ओ बड काना लगलै बाप रे बाप लोर से नहि छोड़ा काना चिन्हलकै लगलै हमरा पूरा जेना लगै छै देखलकै कि छोड़ा हंस उड़ि गेलै कुआरा में लेने रही कहियो तब न लेते पानि लेते की करबै जो जो बच्चा काना लगलै मिलानी के साथ जो ओकरा चाहे देलियै हाथ धोइया, जो रंजू के खाना- देलियै बच्चा लए गेलै खेलाय लए ओकरा संग ओकरो संग खेलाय छै आ ना पप्पे संग रहै छै ओकरे संग रहै छै देखो देखो बा बड कानै छै मुँह नहि आ ई पानि पी के आबे ने खाना खा लेतै कनि जो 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 कुछ खा पापा, लिया इहो सब आनी खाता सानी खाना? खा लेलही आ ओतऽ की खेलही नहि खेलही आय पापा आँय? खेथिन ने खाना नहि हम तऽ खेलियऽ बाबू हँ खेबी ना कथी करै ला छियौ नहि परोड़ छियौ डायबिटीज भेल यऽ से नहि होइ छलै एक कर फाड़ि ले चलै कहिया आयल तोहर पापा? काल्हि खुना आयल काल्हि हम तऽ भोज नहि जनिए छलै के खाइए खातिर या ले हम नहि रहियै तब भोज नहि भेलै। हिनका फोन नहि लगैत रहनि माँ ताहि अते भोज भात भेलै तऽ हमर कतौ ने खो भोज भात दिन एतऽ टिक किटा गेलै जे फलना आ दिन फलना पानि दिन पड़ैत रहै, एते नाता लोकके पता छुट्टी सब नहि ठाम भेटै। ओतौ छोड़ा लए फोन केलियौ तोरा भतीजा लए तऽ ओहो कहलकै जे एगो बुढ़िया के एना भए गेल छौ ने खेत रोपै छै हमरा नहि जाय हेतौ माँ एकदम कथीमे खसल छियै हमरा कान खेती मे मे। पड़ती रहती तऽ हम रहितियै बाबू काल्हि बूढ़ तऽ भोज हम का चलि सठि गेलै ने माँ तऽ एलै काल्हि खुना बाबू एलै भोज का तऽ सठि गेलै भोज तऽ परसुए छलै आ काल्हि तऽ परसुए सठि भोज गेलै हँ सबटा भाड़ा बर्तन तऽ हमही मोल धोल कऽ हँ दए बुढ़बे माजलकै ना बुढ़बे जहिना अपना हम से नहि माजलकै मोजलियै या हँ सब गोरा मिल कऽ माजल ना अपना से बुढ़बा उनटा पुनटा के चार गोर माजलकै तेल तेल औंस देलकै पापा तऽ हम जाइ छियै अंगना काम आँय? जाइ छियै अंगना जा खेतै जा तऽ खेतै तऽ पूछि लियै तऽ माँ जो अंगना बना देब कुछो दह खाय ला अखनी कनी अहाँ करेला पर जे चोट कर जे डायबिटीज भेल यऽ तऽ नहि खाय ला सुअद कर अरे धरबी तऽ एकरा नापी डायबिटीज छै कि नहि एकरा रे कोन मा कोन मिसिल जी आरो डायबिटीज अहाँके ब्लड प्रेशर खाना पीना छ डॉक्टर छै उतबा सिंह हे उ तऽ तौले वाला ए एहि से नाम पे एहि कते से चीनी नापल छौ जायत ने कते अहाँके चीनी यऽ नाक फलका ना कम खाना के लापते हो बटम में लगा नाक बटम खराब छौ मुंह फलका नहीं उ काम नहीं करै छी हमरा नहीं है मन एहि में लगा ना नहीं हे कान फलका हे तेरी का, अहाँ गाम में धिया पुता सब बड़ी बुढ़ली दिमाग खराब छौ बम्बई से पढ़ के आयल छी कोनो बम्बई तम्बई या दिल्ली तिल्ली से हमने हम गाछबै बम्बई कलकत्ता। हमरा बेमारी तमारी नहीं है कलकतिया या मालदह केना पूरी ला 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 मुंह बा मुंह बा कथी जाबी उ की करै छियै हम माल जाल छियै धान खाना फूरी छियै मास्क आ खाइए खातिर आ मेजबानी नहि केना घुरै छियै हँ से बात है नहीं दै छौ तोरे नीक हेतौ नहीं हम नीक करी चीनी बढ़लो कि घटलो नहीं हमर बढ़िया कए छै किलो चीनी छौ तोरा से जे छै से निकालि ने ला पाछू दन पाछुए देख नहीं हम नहीं नहि जेतै ओहो जे 2 दिन पर 4 दिन में खाय खातिर आब जे सेहो नहि जेतै भागैयो दहीन अपनो रे के खेबै सब गोरा हँ खाइत खाइत तऽ सबटा नढ़िया भए गेलै अपना सब बड़े के एना बजै छै रे ए, बुझै छी ने कुछो डॉक्टरी पढ़ गेल छै चीनी नहि दै छै डॉक्टर बुधियार रहै छै तऽ बुधियार ओना से लता डॉक्टर नहि छियै हम तऽ मुर्गा के छै धर पटक उठा पटक तऽ ला ना ना नहि दे हेरो बौआ हँ जो ने बूढ़ सूढ़ से मजाक नहि करल जाइ छै बुझै छी ने हमर ससुर छै तऽ तोरा बाप दाखिल ने भेलो रहे हमर भैया नहि ने छै। जो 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 तू अपन चल काम बा। कर जो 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 काम ले कर जाइ जाइ जो कहलियै क्या दै छी जो ने बुझ लियो हटा ने झंझट बाबू ओकरा साथी है हम ही माफी मांगे छियै थोड़ा निके रहे तेहन 10 गोड़ के बीच में कि अपना से जेठ सब अरे तोरी सुनू ने हमर हमहूँ कहलियै तऽ बात बुझेला हमर बात चाही बुझली ने। यहाँ के मन में तकलीफ भए गेलै तऽ हमहूँ जानै छियै हमरो मन में भए गेलै तब ओकर यहाँ हमर धिया-पुता हमरा नहि यहाँ चाही। हमर ससुर ने छियै हमरा सामने में यहाँ के कोई अल्टर बात करते तऽ हमरा नहि आ ताकत छोड़ा ने की कहल कहैत तोरा नहि कहल छोड़ा- तू, हम देख लेबै केकरो से बजै वाला नहि छै ओ छोड़ा हेतै हेतै। तेहन अस्थिर घर छै लेकिन सार के कोन मैत भए गेलै खाना पीना छै बेरसँ काल्हि कुमार टेंट तेंट खोललकै ने वाह, कहलियै ने तऽ हमरे पैसा के खाना पीना छै। हँ। तऽ खेला पीला कहियो कहै छै हम खाना पीना छियै ओहिके लागे मन में नहीं तकलीफ कर नहीं नहीं उ हम उ बात सब हटा देते सोच लेलिए चल गेलै छोड़ा के एकदम कहलिए चल गेलै आ छोड़ा आब आब दोहरा के ते हाँ। लाज से मुड़ी झुके ना रहते ओकरा कहि देबै एना एना हमरा ससुर संगे बजली छोड़ा तऽ लाज से मरते अच्छा, गोर लगते छोड़ा, सोच देखो सोच गो काका गो भैया गो फलना गो गो चिलना गो गलती भए गेलै गो अच्छा ठीक छै बाते ने बुझै छियै ठीके छै नहि ओकर नहि लिअ बाबू कोना चलि गेलै कनिया कनिया हाँ माँ बच्चा कहाँ छ बच्चा तऽ बुढ़बे ले छै पप्पे लऽ हाँ तऽ रह दह चल अपनो के बाध ओ 2 कट्ठा छै ने रोपि लेबै आ चलि एबै तऽ ठीके छै तऽ चलत ने तऽ रोपिए लेबै तऽ आब बुढ़वा लेना छै पप्पा बौआ के आ ओकरे लए रहै छै हमरो लए नहि रहै छै बेसी आ हमरो लए नहि रहै छै हमहूँ जे राखबै नहि तऽ ई रहै तऽ अंगना मे हमही जाइ छी रोपि लेबै नहि चल दोस हस्पिटल होबै चप चप के गाड़ि लेबै आ चलि एबै नहीं रह जाइत ना अंगना में हम ये कथी एलखिन ओतऽ से रहबै? थाकि कऽ ओते या खाइ के एल छै आइए एलै आइए देखेतै 2 कट्ठा खेत छै 2 सस पुतोह जे हेतै ने रोपल तुरंत भए जेतै तऽ दुनू घर जेथिन एते रौद मे हँ आ बौआ के दए देबै उपरवा लग तऽ चलै राखना रहतै भरियो दिन राखना रहतै तऽ देखै छियै एको बेर तऽ नहि हेतै चल चट चट कऽ गाड़ि कऽ तऽ चलि एबै चल ओना पप्पे लग रहतै बौआ। एने रहतै ओकरे लए एको बेर ना कानै छै पप्पा हाँ हम सब जाइ छियै अथी खेत रोपै लए मम्मा आ बौआ जा के ने राखै। ओहो जे छै से हर नहि जाइ छलै ओहिठिना हम लेना छै बौआ के नहि हम चलू बेटा ददे लगा तारे हम लेना छै लेखो डॉक्टर लेखो दहिना कानते चल तू लेखो नीकसँ तू पानि सब जा तानि तू पिया सब जा दिहऽ तू सब जा हाँ ले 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 राम खेलन रे हे हो। कथी हाँ तऽ ओतै चलू ने खेते मे राखबै सब कोइ सब रहबै रौदा मे नहि रहतै। फल नहि ने होइया बच्चा नहि रहते रौदा हम देखै छियै कते गरम लगै छै बच्चा खातिर तऽ हम एकदम से महंग कोढ़िया भए बाबू गेलियै गो ताब जो दिहे काका लग दही ताब खदेते ताब चल सब गोरा चलू ने घुमि आबै आबै चौक लए, देखबो करबै देखबो करबै आब एरो देखी ने ओहो जे रोपल छै तऽ ओहिना जे छै से बकरियो छोकरियो छै ओहि खेतमे की छै नहि छै जाइ छै हरिया गेल छै आइए रोपल गेलैया चलू तऽ देखबै आँय? हमहूँ जेबै चलू बाहर आउ। लिअ लिअ चल चल चलू जो हम देखी ने- एहि आबै छौ हँ, तऽ एहि दिना ओहे खेतमे दे देखियौ बकरी डगर कता ठोकल रहै छै हेतै हम हैया है कता चलू जाओ जाइ छियै जा पड़तै ने एहिठिना की करबै बैठल आर पाइ काल्हि घास तास गड़ैया टांगमे चमड़ी तऽ पाथर भए गेल जाइ छी धीरा बुढ़ जे तऽ चमड़ी मोटै छै कि पातर है तेरी के न तन खिजा के पानि भए गेलै है कदमा चल नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जे कि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।